जय मिथिला। हम छी ललित नारायण झा, अपने लोकनि के स्वागत कर रहल छी मिथिला मिरर में। आइ 2 फरवरी छै और 2 फरवरी के हमरा सब ललित बाबू के जन्म जयंती के जन्म दिवस के रूप में जे छै से हमरा सब जनैत छी। ललित बाबू के नाम अबैत देरी मिथिलाक चहुमुखी विकास के एकटा एहन प्रणेताके नाम हमरा सभक सोझाँ अबैत अछि, जिनका लेल नहि सिर्फ मिथिला बिहार अपितु जे छै से राष्ट्रीय राजनीतिक मानचित्र पर जाहि तरह अपना आपके स्थापित कयलनि ओ ककरोसँ छुपायल नहि छै। आइ अगर ललित बाबू हमरा सभक बीच रहितथि तऽ 100 बरखक भऽ गेल रहितथि। आइ हुनक शताब्दी जन्म समारोह हमरा सब मना रहल छी। सुपौल जिला के छातापुर में छी और पैनोरमा ग्रुप के निदेशक संजीव मिश्र जी छथि, जे एकटा भव्य जे छै से ललित बाबू के श्रद्धांजलि स्वरूप एकटा कार्यक्रम केने छलाह है और पूरा ई ब्राह्मण स्वाभिमान एकटा सम्मान समारोह सेहो छलै। सबसँ पहिले तऽ बहुत बहुत स्वागत अहाँके। बहुत बहुत नमस्कार अहाँके, बहुत दूरसँ एलहुँ अहाँ, टीमके स्वागत अछि। तऽ एक तऽ जे नोबेल कॉज जकरा हमसब ललित बाबूके जन्म जयन्तीके रूपमे जे छै 100 बरख भऽ गेलै हँ हुनका जन्मके, ताहिके बाद जे छै से समस्त जिलाके ब्राह्मणके एक मंच पर आनब और ताहिके बाद हुनका श्रद्धांजलि हुनका श्रद्धासुमन अर्पित करब, कतऽसँ ई बात मोनमे एलै? देखियौ, ई कार्यक्रम हमरा 2 साल पहिलेसँ मनमे रहै कि 100-200 गाँवके ब्राह्मणके इकट्ठा करी और अपन छातापुरमे आसपासके, चूँकि मिथिलांचलके यदि बात करै छियै तऽ लोक सबसँ पहिले दरभंगा मधुबनीके केंद्रित करै छै, तकर बाद एहि एरियामे जेना कोसीमे बाँटि देने छै, छियै मिथिलांचल लेकिन कहै छै कोसी और सीमांचल, जबकि टोटल मिथिलांचल छियै। और ई नामकरण नेताके ख्याल छै, एहिमे हम अहाँ बहुत कुछ कोशिश करके भी नहि करि सकै छियै, लेकिन हमरा सब एकरा मिथिलांचल मानै छियै। तऽ दरभंगा मधुबनीके बाद चूँकि झंझारपुरमे कार्यक्रम भेल रहै तऽ वएह निर्णय भेलै कि ललित बाबूके हमरा सबके शताब्दी जन्मोत्सव अवतरण दिवस मनेनाइ छै। ओतहिसँ हमरा गप भेल और हम कहलिए बहुत अच्छा, तऽ एहिठाम सुपौल जिलामे कार्यक्रम होना चाही, हुनकर ब्लॉक हुनकर प्रखंडमे कार्यक्रम होना चाही। तऽ सब मिलके हमरा संयोजक बजेलक, संयोजक बनाके हम हुनका सबके पहिने कहि देने रहियै कि हमरा समयके कुछ अभाव रहै, हम समय नहि दऽ सकब। फिर भी संगठनमे देखलियै कि कुछ मेहनत करला सब, बिना मेहनतके नहि हेतै, लेकिन हमरा लागलै कि नहि कतहु ने कतहु हमरा भिड़य पड़तै। तऽ हम पिछला 1 हफ्तासँ कार्यक्रमके तैयारी करैत रही और भगवतीके कृपा भेलै, जगत जननीके बहुत बढ़िआँ आशीर्वाद हुनकर रहलै कि कार्यक्रम बहुत सफल रहलै। और हमरा सब ललित बाबूके आइ शताब्दी समारोह, सम्मान समारोह, ब्राह्मण स्वाभिमान सम्मेलन के आयोजन रहे, एक साथ कई कार्यक्रम रहे कि हमर समाजमे जे भी कोनो पद पर छी हुनको सम्मान मिलबाक चाही, हुनको रेस्पेक्ट मिलबाक चाही। हमरा सब अपन समाजमे यदि सम्मान नहि भेल दोसर अहाँके किया देत, तऽ वएह लेल हमरा सब कार्यक्रम करने रहियै। संजीव भाई, 2टा चीज एहिठामसँ निकलि कऽ अबै छै। एकटा तऽ अहाँ व्यवसायी छी, अहाँके ई पहचान अइ, दोसर जे छै से एकटा एहन तरहक पहचानके रूपमे जे समस्त ब्राह्मणके लऽ कऽ अहाँ सामने एलहुँ हँ। आलोचना सेहो भऽ सकैत छै जे कतहु ने कतहु ई हेतै जे केओ दोसर गोटा किछु कऽ रहल छै तऽ ओ जायज छै, लेकिन हम अहाँ जँ किछु करै छी तऽ सीधे सीधे कहल जाइ छै ब्राह्मण बाद पसारि रहल छथिन, जे हमरा डेली सुनऽ पड़ैए। तऽ ताहिके विषयमे की कहबै अपने? देखियौ, ओहिसँ हमरा नहि डर लागैए। व्यापार अभी बहुत मंच पर बहुत आदमी कहलखिन कि पहले हम, जेना हमहूँ पहिने ब्राह्मण छी तब व्यवसायी छी या बिल्डर छी, हमर बिल्डरके काम छै, ठीक छै, जिनका मन हेतै घर लागतै, चूँकि हुनका यदि अहाँके इंट्रेस्ट अछि अहाँ घर लेब, नहि इंट्रेस्ट अछि तऽ हम कतेक खुशामद करब अहाँके। तऽ पहले हम ब्राह्मण छी फिर हम व्यवसायी छियै। तऽ हमर जे काम छै ओकरा हमरा छुपाके डरै कि हम ई काम करबै आ ब्राह्मण समाजमे हम आगाँ आयब तऽ हमर मकान नहि लेत, नहि लेत तऽ नहि लेत, अपन ब्राह्मणे समाजमे हम बेचब या नहि बिकतै दोसर व्यवसाय करब, लेकिन अपन पहचानके हम नहि छुपायब। आ ताहि लेल। और अहाँ जे एकटा बात कहलियै कि व्यवसाय, तऽ व्यवसाय अलग चीज छियै और अपन जे संस्कृति छै, अपन जे कल्चर छै, हमर जे अपन प्रतिष्ठा या मान सम्मान अपन समाजके प्रति, हुनका आगाँ बढ़ेबाक जे हम मनमे ठानने छियै कि नहि अपन समाजमे हम, चूँकि हमर यहाँ देखबै हमर कार्यकर्ता वगैरह भी बेसी हम अपन समाजसँ ही लेने छियै, ओकर रूप ओकर उद्देश्य हमर इएह छै जे अपने समाज को हमको आगे बढ़ाना है। और ई मनमे कतहु ने कतहु भावना सबके छै, पंजाबी पंजाबी राखै छै, राजस्थानी राजस्थानी राखै छै, तऽ हम किया नहि राखबै? तऽ हम यदि ब्राह्मण छी तऽ हम ब्राह्मणके बच्चाके किया नहि रोजगार दी? रोजगार देनाइ कोनो ई तऽ नहि छियै। दोसर समाज अपन समाजके लेल सोचै छै, हमहूँ अपन समाजके लेल सोचै छियै। व्यवसाय एक अलग चीज छियै, अपन सामाजिकता एक अलग चीज छियै, दुनूके मिक्स नहि करि सकै छी। दरअसल होइ की छै, जखन एहन तरहक कोनो कार्यक्रम होइ छै तऽ सीधे सीधे एकरा राजनीतिसँ चीजके जोड़ि देल जाइ छै जे ठीक छै संजीव जी एकटा अपन स्तर बनेला है, स्तरके बाद हिनका राजनीतिमे जेबाक छनि, ताहि दुआरे एहन तरहके हथकंडा अपना रहल छथि। जखन कि एहिठाम सबके बुझल छै जे दूटा रास्ता छै राजनीतिमे जाइके, जकरा लग धन सम्पत्ति छै से राज्यसभा लोकसभा, राज्यसभा विधान परिषद किया नहि चलि जेतै। हमरा नहि लगैए जे कोनो उद्योगपतिके एतेक मेहनत करबाक छै जे एहन तरहक आयोजन करय या एहिसँ कोनो चुनाव जीतल जा सकै छै, तऽ तिनका लोकनिके की कहबै? नहि नहि, देखियौ चुनाव एक अलग चीज छै। ई हम अपन समाजमे हमर एकटा मनमे रहै कि नहि 200 400 500 गाँवके लोग भी हमर गाँवके जानै, चाहे आबै बहुत आदमी अयला बहुत आदमी नहि अयला, लेकिन कमसँ कम जानलखिन ओ एहिठामसँ लए कऽ दिल्ली तक कि भाइ लालपुर भी एक गाँव छियै सुपौल जिला छातापुरमे, जहिठाम ब्राह्मणके घर छै। तऽ बस हमरा वएह जाननाइ रहै आओर उद्देश्य ई रहै कि सब आदमीके एक मंच पर हमरा इकट्ठा करना रहै। बहुत दिन सोचने रहियै, बहुत संगठनके लोग अपने देखने हेबै कि कोनो एक संगठनके लोग नहि रहै, आओर हम कोनो संगठनमे नहि छियै। हम मिथिला मैथिलीके गप होइ छै तऽ ओहि संगठनमे हम छी, चाहे हमरा कोइ संगठनवला हुए, आओर यदि मिथिला मैथिलीके गप होइ छै तऽ हमरा बजाबै, ओहिठाम हम जाइ छियै आओर आगाँ भी जेबै। अगिला की रणनीति रहतै? कारण एहि दुआरे जे एखन बहुत जरूरत छै अहाँ सब सन जे लोक छै जे सशक्त रूपसँ काज कऽ रहल छथि, या एकटा माध्यम हमहूँ अपना आपके मानैत छियै जे चूँकि समाजके प्रेरित केनाइ जगेनाइ मीडिया एकटा माध्यम छै, एकटा मीडियम छै, तऽ ताहिमे आगाँ की एहन एहन तरहक कार्यक्रम हमसब आगाँ देख सकै छियै जाहिमे एकटा जनचेतना अबै? खास कऽ पछिला कतेको बेर अपना सब बात केलहुँ हँ जाहिमे एंटरप्रेन्योरके अपना सब बहुत बेर बात केलहुँ हँ जे आब जरूरत छै जे जहन मानि लिअ अहाँ आरक्षणमे आबि रहल छी, बहुत बेसी अहाँके ओहि जगहपर उपस्थिति नहि हेतै, तऽ किया नहि अपना सब दोसर एकटा जे छै से रास्ता निकाली जकरा हमसब एंटरप्रेन्योरके रूपमे देखी। देखियौ अपने अहाँ मंच पे अभी सुनने हेबै कि हमरा खुद अपन समाजके अपन रिश्तेदार कहलखिन जे ब्राह्मणक बच्चा व्यापार नहि करै छै। तऽ ई चीज जे छै से ई चीजके खत्म करनाइ छै। हमर सबके युवकसँ अहाँके माध्यमसँ इएह कहनाइ छै, ई चीज दिमागसँ निकालि दियौ। ब्राह्मणक बच्चा यदि व्यापार नहि करतै, ब्राह्मणक बच्चा यदि नौकरी नहि करतै, ब्राह्मणक बच्चा यदि वेद पाठके ओ ज्ञान नहि लेतै, विद्वान नहि बनतै, पंडित नहि बनतै, तऽ करतै की? तऽ ताहि लेल ई सब सब भ्रान्ति छियै कि ब्राह्मणक बच्चा व्यापार नहि कर सकै। हम तऽ कहै छी युवक सबके, हमर समाजमे अभी जते भी युवक अछि बहुत बढ़िआँ बढ़िआँ बिजनेस करि रहल छै आओर सबके सफलता मिल रहल छै। तऽ कोनो जरूरी नहि छै कि हमर समाजके लोक व्यापार नहि कर सकैए, पॉलिटिक्समे नहि जा सकैए। हाँ, ई बात जरूर छै कि अहाँ हक हकूकके लड़ाइ नहि लड़ै छियै तऽ अहाँके पॉपुलेशन वाइज जे अहाँके होना चाही संख्या, ओ संख्या अहाँके प्रेजेंस बिहारमे नहि अछि। मिथिलांचलमे जे अपन परसेंटेजके गप करबै, अपन पूरे बिहारके बात करबै तऽ 8%, 7.5, 8% हमर सबके समाजके वोटिंग होइ छै। आओर ओहि चीजके अहाँ देखबै कि बाकी अदर समाज जे 4% वाला छै ओकर बेसी M P M L A छै, आ हमर समाजके ओकर आधाके आधा भी 25% भी नहि छै, जबकि जनसंख्या वाइज ओकर हमरा 4 गुना होना चाही, डबल होना चाही। जकर 4% छै तऽ हमर 8% छै, तऽ हमर बेसी एम पी एम एल ए होना चाही, लेकिन नहि छै। चूँकि अहाँ लड़ाइ नहि कर रहल छियै, अहाँ अपन समाजमे अपन सभामे जाइसँ इएहमे हम बहुत आदमीके फोन करलियै, कहलखिन मगर हम कोना जायब, हम तऽ पॉलिटिक्समे सब आदमीके वोट लेनाइ यऽ। तऽ ई सब चीज अहाँ की मैसेज दै लए चाहै छी समाजमे? आओर हमरा सनक युवक यदि नहि एतै, अहाँके चैनल तऽ बहुत बढ़िआँ अछि आओर सब चैनलसँ, तऽ अहाँ कहियो क्या डरलियै कि अहाँ मैथिलीमे अहाँ संवाद करै छी सबसँ? तऽ ई तऽ गलतफहमी छै लोकके। तऽ हम कहबै अहाँके माध्यमसँ ई सब गलतफहमीके निकालू आओर अपन समाजके लेल यदि अहाँ किछु करै छियै तऽ करू, आओर बिना कोनो डरके कोनो भयके अपन पेजपर सोशल मीडियापर जेना हाँ ठीक छै, हमरा कट्टरता नहि करना छै, लेकिन अपन समाजके हक हुकूकके लिए यदि लड़ाइ करय पड़तै तऽ ओ चीज करबै। निश्चित एहन नहि छै जे हमरा सब सिर्फ एकेटा, हर तरहक चीज हमरा सब करैत छी, आओर तथापि जे छै से जे आरोप लगेनिहार छै तऽ हुनकर काज ओतबे छनि। ठीक छै, अगर ककरो अहाँसँ नमहर काज करबाक छै तऽ कने अपन लकीर एक रति नमहर कऽ देथिन, हुनकर काज स्वतः जे छै से नमहर भऽ जेतनि। अबैवला दिनमे की योजना सब छै, किछु हम से कने एक रति जानऽ चाहब। आबैवला हम अहाँके माध्यमसँ हम सबके बतबै लए चाहै छियनि कि जे कार्यक्रम आइ हमर सुपौल, छातापुर, लालपुर हमर गाँवमे भेल, ई कार्यक्रम अहाँके फेर मार्चमे मधुबनीमे हैत, दरभंगामे हैत, सीतामढ़ीमे करबै, अररिया जिलामे करबै, ओकर बाद हमरा सब गांधी मैदानके भरबै, पूरा ब्राह्मण मिलाके कि हम भी संख्यामे हैं, हमरो अहाँ तरजीह दियौ, हमरो अहाँ जगह दियौ। यदि अहाँ नहि करबै ई चीज तऽ अहाँके जगह मिलैवला नहि यऽ। खाना पूर्ति एक आदमीके अहाँके पूरे बिहारसँ एकटा ब्राह्मणके उठा लेत RJD, एकटा उठा लेत BJP, एकटा कांग्रेस, एकटा जदयू, मतलब 4 आदमी पूरे बिहारसँ उठाके अपन अपन खाना पूर्ति करि लेत यदि अहाँ लड़ाइ नहि लड़बै तऽ। बहुत सुन्दर बात कहलनि हेँ। आओर संजीव भाई, बहुत नीक लगैए जखन अहाँ संगे बैसै छी तऽ अपना सन जन लोक भेटैत छथि जे बड़ा साफ गोइसँ बात बजै छथि, जे नहि हमरा ई बात रखबाके अहाँके नीक लागत तैयो आओर खराब लागत तैयो, तऽ स्पष्ट रूपसँ अपन बात रखबाक लेल अहाँके बहुत बहुत धन्यवाद। बहुत बहुत अहूँ सबके आभार, एते दूरसँ अहाँ सब एलहुँ, बहुत बहुत अहाँके पूरे टीमके बधाई आओर धन्यवाद। तऽ ई छलाह है संजीव मिश्र, जे कहलनि हेँ जे अपन जे भागीदारी छै, अपन जे प्रतिनिधित्व छै, ओ अगर अहाँ नहि देबै तऽ अहाँके पहचान समाप्त भऽ जायत। आओर निश्चित रूपसँ ई जे छै से एकटा बड़ पैघ बात छै जे हमरा सब बौद्धिक लोक छी, तऽ बौद्धिक लोक जे छै से समाजके अगुवाई करैत छै। हमरा सब कोनो आताताईवला काज नहि करब, लेकिन अपन जे अधिकार छै ओ अधिकार तखने भेटैत छै जखन बच्चा अबोध जखन रहै छै, जखन दुधमुँह बच्चा रहै छै, ताहि परिस्थितिमे जतेक काल तक ओ चिचियाइ नहि छै, जतेक काल तक डिडियाइ नहि छै, कनै नहि छै, ततेक काल तक माइयोके ई आभास नहि होइ छै जे एकरा भूख लागल छै, तेँ एकरा दूध पिएबाक चाही। समाज बिल्कुल अपना जगह पर छै, ओहिसँ पहिले जे छै से हमरा सब एकटा वर्णमे छी, एकटा पंथमे छी, एकटा समाजमे छी, एकटा धर्ममे छी, आओर सब जे छै से एक दोसरा जे छै से पूरक छै, एक दोसरासँ सबके अन्योन्याश्रय सम्बन्ध छै। ताहि दुआरे हम ककरोसँ ककरो जे छै से अलग नहि कऽ सकैत छी। सहयोगी राजीव चौधरीके संग ललित नारायण झा, मिथिला मिरर, छातापुर, सुपौल।